सब दिन खेलौं ए लक्ष्मी माता, पबनी मेला लेलौं ए माँ। सब दिन खेलौं ए लक्ष्मी माता, पबनी मेला लेलौं ए माँ। बुढ़िया संगे धुकुर धुकुर मैया, बुढ़िया संगे धुकुर धुकुर मैया, जिंदगी कोना बीतेलहुँ ये माँ। सब दिन खेलहुँ ये लक्ष्मी माता, पबनी मेला लेलहुँ ये माँ। सब दिन खेलहुँ ये लक्ष्मी माता, पबनी मेला लेलहुँ ये माँ। बुढ़िया संगे धुकुर धुकुर मैया, बुढ़िया संगे धुकुर धुकुर मैया, जिंदगी कोना बीतेलहुँ ये माँ। सब दिन खेलहुँ ये लक्ष्मी मैया, पबनी मेला लेलहुँ ये माँ। केहन अहाँ गीत गाबै छियै लक्ष्मी पूजाके दिन यौ? अहाँके नीक नीक गीत नहि गावल जाइए, एहन गीत अहाँ गाबै छी किया? चुप रह, एहन गीत किया गाबै छियै का? प्रणाम लक्ष्मी माता। बीच में रोकलक ओकरा कल्याण करू, कल्याण करू। किया तऽ हमरा ई गाना नहि नीक लागल। गे गे, तोरा केना गाना नीक लगतौ गे? आँय, तू जे जुआन रहिते तऽ तोरा जे हाथ में अपन हाथ घुसा कऽ आ तब जाकर जे दुनू आदमी सीना चौड़ा कऽ कऽ रोड पर टहलती, आ तब लोग सब कहते कि हाँ की जोड़ी जा रहले हन भोरवा के घर वाली। ऐं, आब तू तऽ बूढ़ भऽ गेला, चमड़ा घोकैच गेलौ, तें दुआरे लोक हमरा अधला कहि रहल हन। ओ तऽ तें दुआरे अहाँके लोक अधला कहैया जे कनिया बुढ़िया छै, लेकिन अपन शकल अहाँ देखलियै? अपन बॉडी अहाँ जा, देखलियै? हमरा सकल के की भऽ गेलै गे? हमरा सकल की भऽ गेलै? की भऽ गेल? ऐं? एक समय रहे जे अहाँके काला बाल, एकदम काला दाढ़ी, एकदम काली काली आँखि, अपना लेजरसँ अहाँके एकदम दाढ़ी बनबै छलहुँ आ बाल कटिंग करै छलहुँ, हेरी कटिंग। हाँ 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 अहाँ जे चलै छलियै हिरनीके चाल, एकदम लगै छलियै अजय देवन जगती। आ एखन केहन लगै छियै? लगै छै मालो गाड़ीसँ अहाँ बेहद छियै, किया तऽ दाढ़ी हे, पाकि हे, गेल, हे, केश हे, पाकि हे। गेल, आ आगे आँखि लटकि ई गेल। कथी तू बोल छै? हमरा मालगाड़ी कहै छी? आँय, अखनी तऽ हम पूरा बोलेरो स्कॉर्पियो नाहित लागि रहलियै हन। बच्चा आइ कहीं के बेटा पुतहु के देखी ना, ऐं नीक नीक कपड़ा पहिर के दिवाली मना रहले होइत। एको बेर देखे ले आलो दोकान में? छोड़ू, नहि एलै देखे ला तऽ की होलै? जे हमर बाबू में केना मना रहल हन दिवाली, उ तऽ धन लक्ष्मी आ गणेश के कृपा जे हम दोकान खोलने छी, आ ई देवी देवता विराजमान छथुन दोकान में, तऽ हमरा सबके जे नून तेल चलै है। आ दुनू बुढ़वा बुढ़िया छहर महर कऽ रहली हन, लेकिन एको बेर एलै? आब नहि एलै। दुनू से बाउ नहि एलै तऽ ओहि बातके छोड़ू ने, धिया पुता छियै अपन, नहि एलै, लेकिन अपन माय बाप हम छियै तऽ माय बापके फर्ज की होइ छै धिया पुता प्रत्येक? कहलहुँ जे एतऽ पूजा भऽ गेलै, आब चलू ने घरोमे पूजा करै लए आ बच्चा सबके प्रसाद दऽ देबै। ठीक है, चलू। आ उ जे कहलहुँ जय लक्ष्मी माता, जय हो लक्ष्मी माता। दुनू आदमी जे है लड्डू के भोग लगाओ। जय हो। जय। हमरा दोकान के 1 से 21 भऽ जाय, अपने हमरा दोकान में हमेशा सहाय रहू, ताकि हम अपना दुनू प्राणी एहि दोकान से अपन रोजी रोटी चलाबी। जय हो लक्ष्मी माता, जय लक्ष्मी। जय हो गणेश जी, जय हो। लक्ष्मी। नीचा उतर, नीचा उतर, भऽ गेलै पूजा पाठ। आ कहलहुँ उ कतऽ के देलियै? उकबाती उ पहिला आँय? दोकान के काल कतऽ घटेबै? कहाँ छै यौ? हैया। ला ले ले ले। लिअ। कते दिन पढ़ै छै यौ? पढ़ै हमरा ध्यान है, बूढ़ भऽ गेल मतलब नहि जे कुछो बिछड़ि देबै। हम कहिए भूलि गेल हेबै। हट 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 हट। दोकान के काल बाहर जाओ, बाहर के लक्ष्मी घर आओ। दोकान के काल बाहर जाओ, बाहर के लक्ष्मी दोकान में आओ। दोकान के काल बाहर जाओ, बाहर के लक्ष्मी दोकान में जाओ। जाओ। जे घर में किया दोकान में घुस गेली तू? आय अभी तक नहीं छी काल कटे बेला रहलिए हन। हाँ दोकान के काल कतक बाहर जाओ, बाहर के लक्ष्मी दोकान में आओ। दोकान के काल कतक बाहर जाओ और बाहर के लक्ष्मी दोकान में आओ। साल भर पर एलै घर में आई दिवाली ए। आही छी लक्ष्मी हमर आही छी काली ए। आही छी लक्ष्मी हमर आही छी काली ए। लएलहुँ हम पूजा की थाली ए। लएलहुँ हम पूजा की थाली ए। आही छी दुर्गा हमर आही छी काली ए। आही छी दुर्गा हमर आही छी काली ए। अहाँके नहि देखै छी नहि घोटाइ सोहारी ए। अहाँके नहि देखै छी नहि घोटाइ सोहारी ए। आही छी दुर्गा हमर आही छी काली ए। आही छी दुर्गा हमर आही छी काली ए। आही छी लक्ष्मी हमर आही छी काली ए। आही छी लक्ष्मी हमर आही छी काली ए। जहियासँ अहाँके बियाह लेलहुँ, जहियासँ अहाँके बियाह लेलहुँ माय बाप दैया गाली। जहियासँ अहाँके बियाह लेलहुँ माय बाप दैया गाली। आइ चूनालाल सैया अहाँके कहैया दिलसँ happy Diwali. Happy Diwali. Happy Diwali. पता यऽ अहाँके आइ दिवाली के दिन श्री गणेश जी के आ माँ लक्ष्मी जी के सब पूजा करैत हेतै, लेकिन आइ हम अहाँके पूजा कर रहल छी। किया कर रहल छी से पता यऽ? किया? किया कि घर के देवता खुश रहते तकर बाद बाहर के देवता खुश रहबे करथिन, रहबे करथिन बाहर के देवता खुश। ताहि दुआरे अहाँके हम पूजा कर रहल छी। अहाँ जे अहाँ दुख सुख में सब में साथ दै छी, ताहि दुआरे हम अहेंके पूजा करब, तकर बाद हम कोनो भगवान के पूजा करब। घर के काल कतक बाहर जाओ, बाहर के लक्ष्मी घर में जाओ। पत्नी देवता की जय। पत्नी घर के काल बाहर जो, बाहर के बुझा हम कहलिए घर में लक्ष्मी दैले, ई कोन बुढ़बा बुढ़िया काल कंटक के भेज देलकै? आय देखक त हौ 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 किया घुस गेलक? देखा बाबू हौ की करे लगला घर में? हौ देखा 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 देखो देखो अब तो दिया के गिरा सुबह देलकै। विलम्ब भ गेलै। बुझा ए, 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 ए। हाँ। कहियो ने घर के काल बाहर जाओ, बाहर के लक्ष्मी घर जाओ। देखा, घर के काल बाहर जाओ, बाहर के लक्ष्मी घर जाओ। हाँ, घर के हाँ, काल हमर- बाहर जाओ, बाहर के लक्ष्मी घर जाओ। घर के काल बाहर जाओ, बाहर के लक्ष्मी घर जाओ। अब तो हमर पत्नी देवता बैठल है कना तू एने भाजे छ। आय आ लुत्ती पड़ के हमरा कनिया के पड़ जात तब रे पक जात न हौ। देखियो ये। ये देखियो देखियो। आज ई की छी कथी कर रहल रे? रे तू आर पूजा पाठ कैलिहन रे? हाँ मैं हम पूजा के लिए हाँ। अरे पूजा कैली तो लक्ष्मी माँ के मूर्ति कहाँ छे और गणेश हाँ, भगवान गणेश जी के? के कहाँ मूर्ति? सब है कन्हैया, देखे नहीं चाह हमर पत्नी देवता। आहि रे बाप, ये बुढ़िया बुझी बात। आय ई मौगी के पूजा कहलहुँ वो थाली सजा के देख ली। ए देख ली। रे ओम जय पतानी देवता देता हूँ तुमको न्योता, घर में लक्ष्मी देना, घर में लक्ष्मी देना, देता हूँ तुमको न्योता। ओम जय पतानी देवता। ए सामान, जरा चक्का ठुका लैने रे। हाँ? अरे जा। रे जुग में भूल करा तू रे, कतौ जुग में भूल नहि रे करा ससुरा, हाँ? कतौ देखलहुँ हन गांव बड़गांव कतौ देखलहुँ हन जे पत्नी के सेवा करै छै रे। रे आइ लक्ष्मी पूजा के दिन में लक्ष्मी माँ के मूर्ति बैसा कऽ, गणेश भगवान के मूर्ति बैसा कऽ हाँ। आ तहन पूजा करै छै। जकरा होइ छै से एतनो लगा करै छै, जकरा नहि छै से पान फूल प्रसाद लऽ कऽ पूजा करै छै। देखियौ, देखियौ, हाँ? ई की लीला करै घर छै? में देख लियौ, हाँ, लीला। अहाँ केहन छी? हाँ? ई की कर रहल छियै? कोन किरदार? ए मैं तू नहीं बुझबिही, गे लोक सब तऽ बुड़बक है कन, बड बुड़बक है कन। बाप रे बाप। अरे श्री गणेश जी के पूजा, लक्ष्मी माँ के पूजा, ई तऽ के कोई करे है कन। आहे हम अपना पत्नी देवता के पूजा करे छियै से तोरा पता हो कन? एहि दुआरे करे छियै। कथी अरे लए? ओहि भगवान के तऽ सब पूजा करे। हाँ। आ एहि भगवान के कोई कोई पूजा करे का। रे कुपा त ना रहा आय, ई my बाप के पूजा नहीं आ तू बाप के पूजा करला रे, बाप के ए। पूजा करला हां आय। हमरा दुख सुख में ई साथ दै है कन। हाँ। आ जाओ हम दोसर चीज के पूजा करे ले। बाप रे बाप, गे बाबूजी, मौगी मौगी गे नौ सुआ जे दूध पियली तकर कोनो नाम हम नहीं गे, सुनू ने, कोनो एगो नाम जस नहीं है। एगो चीज देखी ने मर्दाबा। हैं? छौरा मुँह में कथी लगेने छै, लगै छै जेना हमरा बुझाय पड़ैया करेंट लागल छै छौरा के, हटल रहू। बताइ छै आँय? उ जे है अथी वाला चश्मा लगेने है, इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक चश्मा। इलेक्ट्रिक? हाँ। अखन तक तऽ हम 4 थापर देखा देलियै। बाप रे बाप, जेहने बहू है तेहने से भेलै। कोनो लुड़गर नहीं है घर में, कोई नहीं लुड़गर है। रुकू नहीं हो दीपा। अरे हम सुनरी कि हमर बहू सुनरी? हाँ। गांव के लोग सब तऽ बनरा बनरी है कन। ओ तऽ हाँ। दुनू पानी बनरा बनरी छियै तऽ तू दुनू प्राणी सुनरा सुनरी आ हम दुनू प्राणी बनरा बनरी रे, बनरा बनरी। आँय की बुझाइ छी? हाँ की करबै घर में? घर में तू की करबै, की करबै तू घर में? की करबै? फैसला खी कर, फैसला खी कर। सही कह रहल छौ। अरे जवाब दे। देखते छह, अरे हम बौए लऽ के सुतै छी आ बौए लऽ के उठै छी। हाँ। हाँ तऽ हमरा तोरा आर से कोन जरूरी, हमरा तऽ बौए सब किछु है कन। बुझियौ आँय, मैं जे 9 सुआ दूध पियल कौ, 9 महीना गर्भ में रखल कौ, तोरा कोनो महत्व नहीं आय रे? अरे छलै महत जब छलै तब ना। हम्म? अरे लोग को ओकरे मानै है जे मुर्गी अंडा दै है कन, लेकिन तू सब कोनो बुझलही? कर्मक नहीं छक। ई अब मुर्गी अपना तऽ सब हमरा कोनो अंडा काम दे। के नहीं छी। रे चूना लाल रे, केहन तू भऽ गेले रे? रे एते बात हम जानतियो रहे तऽ सोरिये घर में तोरा नून चटा के मारि देतियो रे चकठवा टुनकी बात अहिने रे। माय, की बाप कहै रे छथिन? बाप। हमर घर वाला के दिया एहन बात नहीं करथिन। हाँ। ये एहन कुकर अधिया पुता जे my बाप के चिन्हाई पर जे अथी कऽ देलकै आँय, कहलकै तू कोई नहीं छ। बाप रे बाप। अरे जब तक छलिए कुमार तब तक तऽ तू देखबे केला, आब तऽ हमर सब किछु जे भी कुछ है कन हमर बहू है कन। अब हिनकर चिंता करना हाँ। छोड़ ठीक है, सब कुछ तोर बहुए, हम तऽ बहुए लऽ उग आ बहुए लऽ डूब। गे बुढ़िया की मोह माया में तू नहीं फंस, चल अपना दुनू प्राणी के वएह दोकान लऽ के आशा है, चल ओतै पर तू बगल में खाना बनै है आ हम दोकान चलाब। एहि छड़ा के आशा नहीं कर, अभी बहु के अथी बन गेलौ। आखिर घर बुला। दुआर छी हमर, आई बाल बच्चा के छोड़ के हम केना जाइए? खाना त जाना धोकरा के मार के धोकरा खाई है, देखे छियै ई बोले विचार केने के। अरे बाबू कथी ले क्या क्या खटखट करे छै दिवाली सन के झूठो के दिन में। हल्ला करे छथिन। आय। लेकिन ठीक छै लोको चुन्ना लाल। तऽ सुनता तऽ की कहता? लोग की कहते, सबटा तोरा करनी से होइ छै। जतेक आइ my बाप के तू अखनी त्याग देलही ने, लेकिन भगवान के छै हे लक्ष्मी माँ गणेश भगवान, अहिना जे छै से एकरो सुफल होय। आ एहिना जेना हमरा दुनू प्राणी के दोकान भेज के छै घर द्वार से नहीं मतलब, तेनाही तोरो हतो साथ में। बुझियौ। माँ, की कहै आँय? छथिन ई? दिवाली सब के दिन में एक एहन तऽ बात लक्ष्मी गणेश के पूजा नहीं बहु पूजा केलक हन, बहु पूजा। माय बाप के तू झाड़ू अरे करै किया छै तोरा अथी आश्चर्य होय के जो साला मोह माया जो छोड़। ओहि दुकाने में माय चुरै बाप के है। तू झाड़ू मार भी बहू के करभी सेवा। हाँ। तोरो यह करनी ये है। तब अरे मिलतै बहुए के ओकरा चरण में नेवा। चारो धाम है कन। बहु के तोरा करतै पता हो सेवा गया। तब मिलतै नेवा, एकरा चरण में चारू धाम है। चल सही बात बात कहला तऽ सही बाबू, जा। कहलखिन। झूठो के बुढ़बा क्या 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 करे लगे। आय। सही में झूठो के दिमाग खराब कर देलकै बीच में आबि के नहि कहलियै। हाँ। अहाँ तऽ थकि गेल होबै नहि? से तऽ ओते सही। सजेलियै ओते लड़ी झड़ी सब के लिए लगेलियै, ई सब पारलियै। बाप रे बा, कते सुंदर हमर स्याहा, हमरा कते माने हा। हम तऽ लक्ष्मी मैया से गोर लगबै, हे लक्ष्मी मैया हर जन्म में हमरा हिनके सन के पति दीह, हिनके सन के। अरे बाप रे बाप, ओते नहीं करू पूजा पाठ। अरे हमरा अहाँ देखू, हम अहाँ के देखू, बस भऽ गेल। अच्छा। हाँ। बात तऽ सही कहै छै। अच्छा छोड़ू ई सब बात छोड़ू, की? अहाँ थकि गेल छी, अहाँ ला हम गरम दूध लऽ कऽ आबै छी। किया आँ? ठीक एक गिलास छै। पीला तऽ कनि नीक रहत, हम दूध लऽ कऽ आबै छी। हटू। ठीक छै, जाइ छी पहिले पेशाब कऽ आबै छी। हाँ। सुतितो रहलखिन। कते नींद लागल छै हिनका से नहि जानि। ये दूध पी लिअ ने कम से कम। थकि गेल होथिन, छोड़ि दै छी, सुतऽ दै छी हिनका। हमहूँ सुति रहै छी, हमहूँ तऽ थकिए गेल छी। रातिो भऽ गेल। आइके दिवाली कते सुन्दरसँ मनलै, बाप रे बा, हमरा तऽ बड्ड मन लगलै दिवालीमे। नहि आइ ये सुनै छियै, हर साल से नीक एहिबेर दिवाली मनलै हँ, हमरा तऽ बड्ड नीक लागल। बाप रे बा, ये सुनै छियै, कथु कोनो बातके जवाब नहि दै छथिन, लगै छै हिनका नींद लागि गेलै। हमहूँ सुति रहै छी। पूरा गांव घूमलहुँ, लेकिन सबसे बढ़िया हमरा अपने घर बुझाइया। ई देखा, सुतल है एतऽ आबि के, बुझ, हमरा आबै से पहिले ई एतऽ आबि के सुतल है, सुति रहलो। दू दू गो सा एक तरफ में मार, एक तरफ में मार, बाप रे बाप। ये यो एक हाथ के, यो हाथ, एक हाथ के माय माय। हे भगवान, हमरा आइ तक एकेटा स्या छल, ई दू दू गो स्या कतऽ से आबि गेलै हमरा लग? हे भगवान, एहि लक्ष्मी पूजा में दही के छल तो धन दीता, दौलत दीता। एगो स्या तऽ छिते छल, ई दूसरा स्या हमरा किया दऽ देला? हाथ देला तो देला, ई तऽ छेबे छलन है एक के हाथ के, ई एक के हाथ के। हाँ, ई तऽ और लगे है जेना एक के बीता के छै। बाप रे बा, गेदाय गेदाय, की हम करू से नहीं जाए। आय ई दुनू तो स्या जी का कम आ जुड़वा बेटा जी का बेसी लगे है। की करू नहीं करू से नहीं जाए। एकरे ने कहै छै चुड़वा। मतलब? मतलब अरे समझे वाला समझ गेल हेथुन।